हम रजनीश प्रियदर्शी अपने लोकनि के बेनीपुर न्यूज डॉट कॉम में स्वागत करै छी। आजुक विषय छै बाबा सिद्धेश्वरनाथ भूतनाथ बेनीपुर दरभंगा, जे दर्शन हम अहाँके करा बता रहल छी। पोहद्दी महिनाम कटवासा सजनपुरा के मध्य कमला तट पर मनोरम प्राकृतिक छटा के बीच अवस्थित अछि एकटा शिव मंदिर, जे सिद्धेश्वरनाथ भूतनाथ के नाम सँ प्रसिद्ध छथि। एहिठामक लोकक माननाइ छै जे ई मंदिर के स्थापना जाहि जगह पर भेल अछि ओ पहिले शमशान घाट छल। एहि दुआरे बाबा सिद्धेश्वरनाथ के नाम भूतनाथ सँ सेहो प्रसिद्ध अछि। एहिठामक लोकक मानल जाइ छै जे 300 वर्ष पुरान ई ऐतिहासिक मंदिर जोगरिया पतौरक जमींदार ललता बाबू के खानदानक एकटा विधवा स्त्री के द्वारा बनायल गेल छल और रख रखाव के लेल 17 बीघा जमीन सेहो देल गेल छल। और ई मंदिर आइ बहुत प्रसिद्ध भऽ गेल अछि। ई विशाल मंदिर जे अपने लोकनि देख रहल छियै, ई बाबा भूतनाथ श्री श्री 108 श्री बाबा सिद्धेश्वरनाथ पोहद्दी ग्राम में स्थित वर्षों से एकटा ऐतिहासिक धरोहर के संग संग आस्था के बहुत पैघ केंद्र थिक। बाबा भूतनाथक दरबार में माघी पूर्णिमा के अवसर पर बहुत बेसी बहुत भारी संख्या में भक्तगणक आडम्बर लगै। एतबी नहीं, बाबा भूतनाथक दरबार में जे केओ भक्त जे मान्यता लऽ कऽ आबैत अछि हुनका पूरा होइ छनि, मनोकामनाक पूर्ति होइत छनि। संगहि संग बाबा रहै छथिन, हुनकर वर्णन की करी, ओ अवर्णनीय छथि। वाह, सर्वोत्सरी छथि, अहाँके एहि तरह देव श्रेष्ठ छथि, सुरश्रेष्ठ छथि, ओ महादेव छथि, देवक महेश छथि, महेश महाकाल छथि। बाबा यौ, हमर ग्राम में स्थित ई ऐतिहासिक धरोहरक संग संग जे आस्था के केंद्र हमर बाबा भूतनाथ बाबा सिद्धेश्वरनाथ छथि, हिनक अपने के मुँह सँ वर्णन सुनि बहुत आनंद भेल। ई बाबाक भक्तगणक बगीचा थी। एहि संगे संग एहि में सटल एकटा मनसा पूर्ण संकट मोचन हनुमान मंदिर सिद्धेश्वर भूतनाथ कमला तट पर स्थित ई बजरंग बली के मंदिर थी। एतबी नहीं, एहि मंदिरक प्रांगण में अनेको प्रकारक वृक्ष, what वृक्ष सब अछि। कहल जाइ छै ने जे कदम के पेड़, एहि कदम्बक पेड़क तस्वीर अपने लोकनि के देखा रहल छी। देखियौ, ई कदम्बक वृक्ष छी। पोहद्दी ग्रामक कमला तट पर स्थित बाबा सिद्धेश्वर नाथक प्रांगण, एहिमे अनेक प्रकारक वृक्षक, what वृक्षक संकलन अछि। एतबी नहि, पुष्प वाटिकाक सेहो हमरा ग्रामीण लोकनि के द्वारा सजायल सवार संवारल जाइत अछि। ई बाबाक प्रांगण में आकक गाछ जे फूल बाबा बहुत बेसी पसंद करै छथिन सेहो अछि। संगहि संग पंडा निवास बाबा भूतनाथ पंडा निवास सेहो अछि। सत्यम शिवम सुंदरम। ओतबी नहि, धात्रिकक गाछ आमला वृक्ष जकरा हम अहाँ हिंदी में कहै छियै, ई एकटा आयुर्वेदिक गाछक संग संग एकर पूजन सेहो होइत अछि। इहो बाबाक प्रांगण में पोहद्दी ग्रामक भूतपूर्व मुखिया एकटा यज्ञ कुंडक स्थापना सेहो कयल गेल अछि, जाहिमे यज्ञ आहुतिक कार्यक्रम करल जाइत छै। ई सेहो अछि।